रुपैआ देलियै हँ, एहि खेनाइके पूरा के छीट छाटि कऽ तकर बाद फेक फाकि कऽ चलि गेल हँ। माछ खेतै माछ। हँ, ओहि माछ दुआरे हमरा घरमे आइ 4 दिनसँ कलह केने यऽ। हमरा पास रहतै पैसा तखन ने। तऽ 200 रुपैआ कतऽसँ दऽ देबै यौ, चोरी कऽ कऽ? चलू राखू फोन। सब खाली बाते होइए अहाँ सबके जुदा जुदा। हम दऽ दियै चोरी कऽ कऽ? चोरी कऽ कऽ किया एलहुँ आब? हँ नहि तऽ अहाँके डरसँ हम अङ्गनामे नहि आयब। अहाँके डरसँ अङ्गना नहि अभी। खेनाइके जे दशा केलियै ने, तऽ रातिसँ अहाँके हँ दऽ तऽ देब नीक खाइ भेल लेल। ने, नीक भेल ने। ठीक छै हम ने? रहलहुँ ने। नीक अहाँ हमरा खेलियै ई ने। नीक तऽ अहाँके भेल। हमरा नीक नीक अहाँके भेल, बुझलहुँ ने? रातिसँ आयब ने हँ तऽ जनते दऽ हमरा देब तरसेबै बढ़िआँ। ने तऽ एनते फेकब, एनते फेकब। कतऽसँ फेकबै? देव बना कऽ तखन ने फेकबै। हँ, एक हफ्ता से बोल रहल छी मछली मछली। ओनाहिते मरिए जाब मछली मछली हँ तऽ करे। हँ तऽ जे ठीक करै छै छी ने ने? तऽ नीक नहि होइत हँ अहाँके। तऽ मरिए जाब, टाटिए पर चढ़ि जाब मछली मछली करे, लेकिन नहि देब हम। अहाँ खाउ ने। हँ अहाँ खाउ। खायब नहि तऽ अपन घर वाला के कहलहुँ, देलियै बाप रे, कहियो? जेना भैया कहियो हँ। 100-200 रुपया आनि कऽ देलियै? है कहियो तऽ अपना तरफसँ है माछ तऽ आनि जहिया देलियै? कमायब तऽ हँ तहिया तऽ देब, अभी नहि कमाइ यौ छी तब ने नहि अपन लाबै छी। कमाइ ने अपने पास हूँ राखू, बुझलहुँ ने? अपन हँ तऽ कमाइ जहिया अपने कमायब पास तहिया देबे राखब। करब। नहि चाही अहाँके कमाइ, ठीक छै ने? अहाँके जे एतेक जे जी बहसैए माछ खाइके, मांस खाइके, तऽ जाउ कतहु काम काज करू गो, अपन कमायल के खेबै ने तऽ ओ हँ स्वादिष्ट तऽ लागत हँ तऽ खायमे। एहि लेल हमरा दुःख दै छियै, दुःख दै छियै हँ ने तऽ एहि देब लेल। नहि तऽ देब नहि। नहि बैसारीमे अपने अहाँ कमेबै कतऽसँ तऽ हम लेबै। खुआबी? हँ, बैसारीमे अहाँके हम कतऽसँ माछ भात मुर्गा भात बैसारी खुआबी? कथी भैया नहि हँ भैया पैसा नहि भैया भेजै है? सब दिन अहीं लेल कमाइत रहतै, सब दिन अहीं हँ के तऽ आरती हँ उतारैत तऽ रहतै। सिखा पढ़ा के हूँ तऽ मती मारि लेलियै भैया। मारबै नहि अपना घर वाला के अहाँके? अपना घर वाला अपना के घर वाला के मती मारली, अहाँके मती मारलहुँ हम? अपना जे जे मन खायके रहता चोरा के कीन तऽ लै खायब छियै, नहि खा लै तऽ छियै। से आ अपन हम कहै छी तऽ अपन घर वाला पर मे कि अहाँ पर मे? हँ, हूँ देलहुँ कहियो 10 गो रुपैयो? नहि जानै जानू हमर छी भैया नहि है। एतेक चौक चौराहा जाइ छी, कहियो होइए 10 रुपैआ किछु नेने है जाइ छी तऽ हमरा घर पैसा रहतै लेल? तब ने, हँ पैसा रहत तब ने। हँ तऽ कहियो हम पासमे रहबो नहि करत पैसा। हँ तऽ कमेतौ सब तऽ दिन लाइए ठक गल्ली देतू। तर घुसले रहू, ठीक छै ने? हँ तऽ एनते फेकब। कहियो कमाके सोचबै अपन पेट पालि ली तऽ कहियो पेट नहि हँ नहि पलत। तऽ अहाँके भरोसे रहबै जिंदगी भर, हँ अहाँके भरोसे। तऽ तहन आब जाउ तऽ ने दै तहन। हँ तऽ दै छियै ने तहन दूध। जाउ ने कमाइ अहाँ लए तहन। भरोसे किया छी तऽ हमरा भरोसे छी? हँ, किया किया छी हमरा भरोसे? भरोसे? हँ तऽ अभी तऽ भाते फेकलहुँ हँ चावले। आब देखियौ हम की कहै छी की करबै रातिमे। यौ, की करबै? डेचकी हँ लोहिया सब फोड़ देब डेकची गैस लोहिया पर। फोड़ि देबै ने अहाँके हम? हूँ फोड़ि देब अहाँके, तोड़ायब। बहुत हो गेल बुझलहुँ बर्दाश्त ने? खा लेली। अहाँके बहुते एक एक बर्दाश्त कऽ हफ्ता से लेलहुँ, मानी देख रहल ठीक छौ छै अहाँके ने? नौटंकी। अहाँके हम बहुते बर्दाश्त कऽ देलहुँ, आब नाको दम कऽ देने पहिले छी। तऽ ओना नहि करै छलियै। आँय के कोन पहिले मौगी तऽ सब नहि अहाँके सिखा कि देलक? कोन मौगी किया सिखा देत? हँ, अहाँके देब लेब तऽ बड़ नीक, हमरा संगमे रहत हूँ तखन हम अहाँके देब। हँ रहै मन जान से करै छी से नहि हँ जानै छी। जानिसँ हम करै छी कि अहाँ करै हँ छी तऽ नहि ने दै जानिसँ? छियै। नहि देखियौ हम देब। के हँ की हँ तऽ देखियौ? अपने हम कमेबै। हँ देखियौ तऽ जाउ ने कमाउ। ले लेब पैसा। जाउ ने। एको हँ नहि एक चाही रुपया नहि अहाँके देब। पैसामे आगि लए कऽ हँ बजल देखियौ यऽ अपने खेबै अहाँके होटलमे। पैसामे आगि लए कऽ बजल हँ यऽ। जाउ ने देखियौ। होटलमे खाउ।